गोर लागै छी सब गोटेके आओर स्वागत कऽ रहल छी वैदेही विचारके ई डिजिटल प्लेटफॉर्म परहक एकटा ई सुन्दर सन ब्लॉग। किछु दिन पहिने हम बनारस गेल रहियै आओर बनारसमे हम पहुँच गेल छी बी एच यू, कारण जे बी एच यू कैम्पसमे काशी विश्वनाथ मन्दिरके तर्जपर बिरला टेम्पल कहल जाइ छै, श्री विश्वनाथ मन्दिर देखबाक लेल बहुत सुन्दर मन्दिर छै। एहि मन्दिरके निर्माण बिरला परिवारके द्वारा कयल गेल छै। हमसब जानै छी जे बनारस हिन्दू विश्वविद्यालय जे छै ओ मदन मोहन मालवीय जीके द्वारा बनायल गेल छै, तऽ हुनके परमिशनके उपरान्त जे छै से बिरला परिवारके द्वारा एतऽ बिरला मन्दिरके रूपमे श्री विश्वनाथ मन्दिर बनायल गेलै। ई जे मन्दिर बनायल गेलै एकर शुरुआत फाउंडेशन जे छै से 1931 ईस्वीमे शुरुआत भेलै, मगर मन्दिर पूरा जे छै से 1966मे तैयार भेलै कम्प्लीट रूपसँ। तऽ काफी बरस जे छै लगभग रखियौ जे 35 सालके अप्रॉक्स एहि मन्दिरके तैयार होइमे लगलै। कारण एहिमे मन्दिरे टा नहि बनलै, एतेक रास एहिमे कैम्पस छै आओर नीक नीक दृश्य सब छै। खास कऽ कऽ वातावरणके तर्जपर आओर सौन्दर्यके तर्जपर, पर्यटनके तर्जपर दुनूके ध्यान राखैत एहि मन्दिरके निर्माण करायल गेल छलै। आओर हमसब पहुँच चुकल छी। देखियौ दूरेसँ लागैत हैत जे मतलब कतेक बड़ा मन्दिर छै। लगभग 250 फीटके ई मन्दिर छै, ऊँचा जे छै। बहुत दूर दूरसँ लोक आबै छथिन। आओर काशी मन्दिर जे हमसब बनारसके जानै छी जे द्वादश ज्योतिर्लिङ्गमे सँ एक छै, ओहिके एकटा तर्जपर जे छै से ई मन्दिर बनेबाक निर्णय लेल गेल छलै, जे एकटा मिनी काशी मन्दिर कहियौ या दोसर काशी मन्दिर कहियौ, ई बनारसके छै। तऽ बहुत खर्च लागल छलै ओहि समयमे। तहिना निश्चित रूपसँ जे भी केओ बनारस आबै छथिन तऽ एहि मन्दिरके दर्शन करबाक लेल ओ अयबे करै छथिन। बी एच यू के एतेक बड़ा कैम्पस। आओर देखियौ हमहूँ सब जखन पहुँचलियै हँ तऽ दुपहर भऽ गेल रहै, तऽ 1 घण्टाके लेल मन्दिर बन्द होइ छै, तऽ सबके लाइनमे लगा देल गेल रहै। फेर पहिले जे छै से महिला सबके अन्दर प्रवेश भेलै। ई हमर बहिन चाँदनी अछि जे किछु किछु सीन ई देखा रहल यऽ। फेर आगाँसँ हमहूँ पहुँचै छी तऽ सबसँ हर पहिले हर महिलाके अन्दर प्रवेश महादेव, भेलनि। देखियौ ई मन्दिरके हर आर्किटेक्ट हर डिजाइन देखियौ, मतलब महादेव। एतेक खूबसूरत तरीकासँ ई तैयार भेलै। हालाँकि जय भारतमे बाबा जते जते जगह विश्वनाथ। बिरला फाउंडेशनके द्वारा मन्दिर बनल छै सब अद्भुत छै, सब एक पर एक छै। ओहिमे सँ एक ई श्री विश्वनाथ मन्दिर। तऽ अहूँ सब एहि वीडियोमे बनल रहियौ, चैनल परिवारसँ जुड़ि जाउ। आगाँके हम सीन देखबै छी। एहि अन्दरमे जे प्रथम तल देख रहल छी नीचाँ आ ऊपर जे छै तल जे छै दूटा तल ओतऽ नजर आबि रहल, एकटा नीचाँ एकटा ऊपर। तऽ नीचाँमे ई गर्भगृहमे बहुत बड़ा शिवलिंग जे छै से स्थापित कयल गेल छै। प्रयास करबै देखबैके, मगर कैमरा चूँकि अन्दर नहि लऽ जाय दै छै, भीड़ भाड़ कम रहल तहन तऽ अहाँ लऽ जा सकै छी, मगर मन्दिर ई बन्द छलै तखन खुजलै, तऽ चूँकि भीड़ बहुत बेसी बढ़ि गेल रहै। आओर देख सकै छियनि जे पहिले महिला सबके अन्दर प्रवेश जाय दए रहल छै। तऽ ई मन्दिरके जे अनुभूति छै, एकर अन्दरके जे मतलब एकटा सुकून हमसब कहै छियै ने, काफी बहुत नीक छै। आओर तहिना एकर इतिहास जुड़ल काफी पुरान मन्दिर। आओर बिरला परिवार तऽ लगभग भारतमे कतेको रास मन्दिर बनेने छै। ई देखियौ ई गर्भगृहके अन्दरके सीन छै, कतेक लोक भरल छथिन, ताहि दुआरे सबके मना करै छलै जे मोबाइल अहाँ नीचाँ कऽ लिअ। तऽ ओ शिवलिङ्गके भऽ गेल लगभग बुझियौ आओर दर्शन। आओर आब आगाँ जे छै से लऽ जा रहल छी प्रथम तलपर, जे प्रथम तलपर देखियौ जे कतेक नीक मनोरम दृश्य छै। आओर ओतऽसँ चलियौ ने ऊपर ई चलियौ मन्दिर ने। कैम्पस केहन लागि रहल छै। और ई वएह नीचा मे आबि गेल छी, सब गोटे के लाइन लागल छै। बाकी हम सब चलै छी प्रथम तल के तरफ। ई सीढ़ी छै और भगवान के देखियौ लोग दान सीढ़ियो दै के मे काफी खर्चा, मतलब हरेक चीज मे काफी खर्चा छै। एकर ग्रेनाइट हुए, मार्बल हुए, मंदिर मे पत्थर के निर्माण हुए। बिरला परिवार हम सब जानिते छी जे काफी रईसी परिवार छथि, पाय वाला लोग छथि, तऽ हुनकर तऽ बनायलो चीज ओहने ओहन। ई देखियौ ई वएह नीचा बाटे एलियै, दूर से देखैत हैत मेन गेट, ओ ग्रिल जतऽ से लाइन लागल छलै अन्दर आबऽ देलकै। आओर ई देखियौ चारू तरफ एतबे पैघ कैम्पस छै जतऽ लोक बैसल छै, मतलब गैलरी बनल छै। ठंडा के ई समय छलै तऽ लोक धूप मे बैस के आनंद लऽ रहल छलै। मंदिरो तहिना सजल चलू छलै आउ ने। अहाँके। तऽ आउ सबसँ पहिले एकर चारू तरफसँ दृश्य देखबै छी जे मतलब एबै तऽ लागत जे दूओ घण्टा एहिमे घुमि जेबै तऽ समय केना बीत जाइ छै पते नहि चलै छै आओर तहिना ई सुन्दर सुन्दर जे ई नजारा छै ई मनके बेसी आकर्षित करै छै। ई देखियौ, ई मन्दिरके बामा भाग ई देख लियौ, कतेक बड़ा गैलरी कैंपस छै, सब भरल छै। ई देखियौ, मन्दिरके जे डिजाइन लुक जे लागि रहल अइ, बहुत सुन्दर लुक, मतलब एट्रैक्टिव लुक जे कहि रहल छै से लागि रहल छै। तऽ हमहूँ सोचलहुँ जे हम घूमय लए आयल छी आओर हमर जे ऑडियंस छथि हुनका सबके केना नहि दर्शन कराबी। हालाँकि जे केओ बनारस आयल हेबै तऽ आशा करै छी जे मैक्सिमम आदमी एहि मन्दिरमे विजिट कयने हेबै, मुदा जे एखन तक नहि आयल छी ओ निश्चित रूपसँ एहि मन्दिरमे आउ। मतलब अद्भुत मन्दिर छै। शाब्दिक रूपसँ हम वर्णन ओहि हिसाबसँ नहि कऽ सकै छी, बस देखा सकै छी जे देख कऽ अहाँ अनुभूति करियौ। देखियौ कतेक बड़ा स्पेस छै, धियापुता सब खेल रहल छथि। चूँकि ठण्ड बहुत ज्यादा छलै तऽ धूपमे सब केओ कनी काल आराम करै छलथि। ई देखियौ, ई मन्दिरके आब पाछाँ तरफके दृश्य छै। आब सबसँ पहिले तऽ दर्शन करा दै छी। ओहि बाटे एलियै, ई नजर आबि गेल हैत। ई सबसँ पहिल मन्दिरमे ई दर्शन करू। सीताराम भगवानके छनि, पति पत्नी विराजमान छथि। आब चलू आगाँ बढ़ै छी तऽ नीचाँमे महादेवके शिवलिंग स्वरूप दर्शन सब करै छथि। एतऽ एहिठाम महादेवके मूर्ति बनल छै आ बीचमे जलाभिषेकके लेल एकटा कुण्डके तरफ सेहो बनल छै। एकरा मोन भेलै चाँदनीके जे एकटा बाबाके हम गीत सुनाबी, तऽ कनिक एकर गीतोके आनन्द लेल जाय। गीत गाबि रहल यऽ। बाबा हमरा चललो ने जाइए, चललो ने जाइए बाबा, बुललो ने जाइए, चललो ने जाइए बाबा, बुललो ने जाइए, तै पर पैर पकड़िए बाबा हमरा चललो ने जाइए, छोट छोट रोरी करैया। तऽ चलू, जाबे काल ईसब गीत सङ्गीत अपन कऽ रहल यऽ ताबे हम मन्दिर घुमा कऽ देखा दै छी। ई देखियौ, ओहिठामसँ चढ़ल रहियै सीढ़ी परसँ तऽ सामनेके दृश्य देखेने रहौं। फेर ई कात बाटे ई कात एलियै। ई देखियौ, नजर आबि गेल हैत। देखियौ कतेक नीक लागि रहल छै ने। हम अहाँ सबके की कही, देखिए कऽ एकदम होइत हैत जे कतेक जल्दी पहुँच जाइ। एतेक ऐल फैल जगह छै, एतेक ठण्डा जगह, एतेक शान्ति जगह छै जे गर्मियोमे हमसब तऽ एहि लगा कऽ 2 बेर गेलियै। प्रचण्ड गर्मी रहै तखनो गेल रहियै। ई माता रानीके मूर्ति विराजमान छथि, सुन्दर सुन्दर हमर मैया भगवती। आओर तऽ हम दुनू सीजनमे गेलियै आओर बाँकी दुनूके एगो अलग अनुभूति छै। जाड़मे गेलहुँ तऽ धूपक आनन्द, गर्मीमे गेलहुँ तऽ एकदम एहि ऊपरसँ नीचाँ उतरैके मोने नहि करै छलै। आ देखे सकै छी, ई मन्दिरके ई पाछाँके दृश्य छै। कतेक पैघ पैघ जे छै से ऐल फैल बनल छै। तऽ निश्चित रूपसँ बिरला परिवार बहुत सुन्दर मन्दिर बनेने छै। आओर ई देखियौ, ई मन्दिरके दहिना भागके दृश्य छै। जहिना कहलहुँ ने, चारू तरफ जे छै से एतेक फैल बनल छै आओर तहिना कैम्पसो ई देख सकै छियै। आओर बैसैवला सेहो बहुत नीक बनायल छै अहाँके, जे पत्थर सबके डिजाइन कुर्सी जकाँ जे बैस कऽ अपन धूपके आनन्द लिअ। मन्दिरके तऽ नजारा एतेक नीक जकाँ कैद कैमरामे होइ छै जे देखिए सकै छी। अन्दाजा लगबियौ जे कतेक करोड़ो खर्च कऽ कऽ ई मन्दिरके निर्माण भेल हेतै। बाँकी बीचमे चैनल परिवारके सपोर्ट करैके लेल सब्सक्राइब जरूर कऽ दियौ। ई वीडियो जरूर अपन फैमिली मेम्बर्स या अपन कलीग्समे, दोस्त सबमे शेयर करियौ, ताकि ओहो देखथिन तऽ हुनको मोन करै जे बनारस जाइ। आओर खास कऽ कऽ अगर बनारस नहि गेल छी तऽ कमसँ कम इहो दृश्य देख कऽ अहाँ जरूर बनारस जाइके मोन करू। देखियौ कतेक नीक मन्दिरके डिजाइन सब छै एतऽ। आब हमसभ ई मन्दिरके दर्शन कऽ लेलियै। आब हमसभ जा रहल छी दोसर मन्दिरके दर्शन करैके लेल। तऽ आओर किछु किछु बाहरके जे एकर सुन्दर सन खूबसूरत नजारा छै, ओ अपने सबके देखाबी। बहुत ही भव्य मंदिर छै। सीढ़ीसँ एखन हमसभ उतरि मोन रहल छी। प्रसन्न भऽ जेतै मंदिर आबि। जहिया कहियो बनारस आउ, एहि मंदिर के दर्शन जरूर। देखियौ, एकर बैकसँ हम देखा रहल छी जे कतेक नीक एकर जबरदस्त जे छै से नजारा एकर छै। तऽ शुरुआतमे जखन ब्लॉग हम शुरुआत कयने रही तऽ ओकर मेन एंट्रेंस देखने रहौँ आओर ओकर अन्दरकाके सीन हम ओतऽ कैप्चर नहि कयने रही। तऽ कहलियै, चलू जाइते कालमे कऽ लै छी, ताकि ओहिसँ अहाँके पता चलि जाय। ई देखियौ, नीचाँमे गैलरी छै। एतै हमसभ शुरुआतमे लाइन लागल रही ई गेटके सामने। एहि चारू तरफ देखियौ, कतेक सुन्दर बाग बगीचा बनेने छै। आओर ई सामने मदन मोहन मालवीय जीके प्रतिमा खूब सुन्दर। हमसब जानै छियै जिनका वजहसँ एकटा ई हिन्दूके नाम पर विश्वविद्यालय भारतमे हमसब आइयो धरि देख रहल छी आ एतेक बड़ा विश्वविद्यालय वाह एकदम एबै तऽ लागत कतऽसँ कतऽ छै मतलब हमरा लगैए जे कमसँ कम एप्रोक्स 20 किलोमीटरके परिसरमे ई पूरा विश्वविद्यालय छै। आओर इएह देखियौ मेन द्वार जतऽसँ हमसब आयल रहियै। एहिठाम शुरुआतेमे किछु किछु दुकान सब छै जतऽसँ अहाँ प्रसादी, बद्धी, धागा, किताब जे भी धार्मिक चीजसँ जुड़ल छै ओ खरीद सकै छी। देखियौ इएह गेट छै, एतहिसँ एंट्रेंस लेलियै। आगाँमे नाश्ताके बहुत सुन्दर एतऽ काउंटर सब लागल छै। बेसी साउथ इंडियन फूड सब भेटत। इम्हर छोला भटूरा सब भेट सकैए। पनीर तनीर वला या हम अहाँ ई सब जे चाहबै एतऽ नहि भेटै छै। लस्सी भेटै छै, कोल्ड कॉफी एतुका बहुत फेमस छै। हमरा तऽ एतऽ गर्मीमे जखन आयल रहियै तऽ कोल्ड कॉफी बहुत पीने रहियै। तऽ ई देखियौ बाहरके दृश्य।